अपना परिचय दीजिए। श्यामचंद्र शाह, नगर बेनीपुर अध्यक्ष के पद के लिए दावेदारी पेश किए हैं, चेयरमैन पद के लिए। एक बिजनेसमैन होकर राजनीति में आने का और एक नीचे से होके ऊपर पहुंचे हैं बिजनेसमैन होते हुए। क्या उद्देश्य है राजनीति? उद्देश्य यही है कि भ्रष्टाचार को मिटाना है। चार मेरा एजेंडा है, मुख्य एजेंडा चार है। और प्रथम है भ्रष्टाचार को मिटाना, दूसरा है स्वास्थ्य, तीसरा है शिक्षा और चौथा है जब जमाव जो पानी नाला सब जितना है सबको बेड़ा पार लगाना है, समझे ना। यही चार मेरा मुख्य एजेंडा है, समझे? एहि बेर राजनीति में छै से सबसँ पहिने अहाँ प्रमुखता कोन विषय पर मे देबै, अर्थात रोड, भ्रष्टाचार नाला, पर, भ्रष्टाचार पर। भ्रष्टाचार पर। जी। भ्रष्टाचारी के अहाँ लग मानि लिअ केहन प्रकार के शिकायत पहुंचल हन, जेनाकि बहुत हम जगह जे से भ्रष्टाचारी जे खेलखिन हँ ना नगर परिषद से, हुनका के पेट से अंतरी में से निकालि लेबै पैसा। हम न खाएंगे, न खाने देंगे, न लुटाएंगे, न लुटाने देंगे। जतेक जनता देख रहल छथि हुनका की संदेश देबऽ चाहब? हमरा तरफ से प्यार और जे हमरा से श्रेष्ठ छै तिनका से हम प्रणाम करै छियनि, गोर लागै छियनि सबके। हमरा आशीर्वाद दौथ। हम बच्चाके प्यार दै छियै, अपना जूनियरके, युवाके हम आशीर्वाद दै छियनि। बहुत बढ़िया।